नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बाराती बोकने गाड़ी दुर्घटना भेला सँ 5 गोटे के मृत्यु भेल। मुख्य प्रशंसा धनुषा में विंगर दुर्घटना भेला सँ 5 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में 3 गोटे महिला, 1 गोटे बालक आ 1 गोटे पुरुष रहल छनि। संगे 9 गोटे घायल सेहो भेल छनि। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका गमहरिया सँ इटहरी बारात जाकऽ घुरि रहल समय विंगर आइ भिनसर 4:30 बजे धनुषा के वीरेंद्र बाजार में दुर्घटना में पड़ल छल। दुर्घटना में मृत्यु भेल समय धनुषा के मुखियापट्टी मुसहरनिया तुलसियाही के 35 बरखक रूबी शाह, महोत्तरी पिपरा गाउँपालिका 2 के 11 बरखक एस कुमार शाह, रामगोपालपुर नगरपालिका 7 ससौला के 13 बरखक सृजना शाह, 18 बरखक मंजू शाह आ गाड़ी चालक धनुषा के धनौजी गाउँपालिका 4 के 25 बरखक अब्दुल मंसूर रहल छनि। सृजना आ मंजू दीदी बहिन सहित रूबी आ एस फुआ भतीजी रहल परिवारजन जानकारी देलक अछि। एहि दुर्घटना संबंधी विस्तृत विवरण आब सेहो बाँकी रहल अछि। मीडिया काउंसिल मध्य प्रदेश के अध्यक्ष शिवहरि भट्टराई के निधन भेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ सर्लाही शाखा के साधारण सभा में सहभागी होबाक लेल शुक्रदिन साँझ सर्लाही पहुँचल ओ शनि दिन भिनसर में होटल के कोठली भीतर मृत अवस्था में भेटल छनि। बीतल राति खाना खाकऽ सुतल ओ आइ भिनसर में साधारण सभा शुरू भेलाक बादो उपस्थित नहि भेल बाद हिनकर खोजी भेल संगे कोठली में मृत भेटल मीडिया काउंसिल के प्रशासकीय प्रमुख मुनेश्वर यादव जानकारी देने छनि। कोठली में ओ उल्टी केने जेहन देखल गेलै तऽ हिनकर हाथ में आ कोठली में दवाई समेत भेटल अछि। हिनका मधुमेह आ उच्च रक्तचाप रहल जानकारी सेहो आयल अछि। संगे भट्टराई नेपाल पत्रकार महासंघ सप्तरी शाखा संस्थापक सभापति आ नेपाल पत्रकार महासंघ के पूर्व केंद्रीय उपसभापति समेत रहल छलनि। घटना के संबंध में अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। भट्टराई के निधन प्रति मध्य प्रदेश सरकार हार्दिक श्रद्धांजलि व्यक्त केने अछि। जनमत पार्टी के अध्यक्ष सीके राउत जनता संग केने प्रतिबद्धता ईमानदारिता के साथ पूरा करब जिक्र केलथि। जनमत पार्टी शनि दिन काठमांडू में आयोजना केने बधाई तथा शुभकामना कार्यक्रम में राउत जनता के साथ के कारण अपने पार्टी अपन पार्टी राष्ट्रीय पार्टी बन सफल भेल जिक्र करैत जनता संग केने प्रतिबद्धता ईमानदारिता के साथ पूरा करब जानकारी देलनि। राउत अपने संग काज कर नहि सकल तऽ देश आ जनता निराश में जाइत वएह सँ अपने पेने जिम्मेवारी कर वा मर के अवस्था धरि पूरा करब धारणा रखलथि। फेरि हामी त्यहाँनिर काम गर्न सकेनौँ भने के हुन्छ? अन्तिम आशा तोड्यो भने चाहिँ के हुन्छ त? देश त निराशामा जान्छ, जनता निराशामा जान्छ। त्यही भएर यदि जनताले हामीलाई अन्तिम आशाको रूपमा देखेका छन् भने हाम्रो पनि जिम्मेवारी त्यही स्तरको हुनुपर्छ। हाम्रो पनि जिम्मेवारी बोध do and डाईको मनस्थितिबाट काम गर्न सक्ने खालको हुनुपर्छ। र त्यही भएर म तपाईँ सबैले आग्रह गर्न चाहन्छु, तपाईँहरू चाहिँ जहिले पनि हामीले एउटा सहयोग गर्ने अवस्थामा रहनुहोस्, सहयोग गर्नको लागि तयार रहनुहोस्। हामी सहयोग गर्नको लागि तपाईँको घर दैलोमा जहिले पनि कहिले पनि आउन सक्छौँ, राति पनि आउन सक्छौँ, दिउँसो पनि आउन सक्छौँ, जति बेला पनि आउन सक्छौँ। तरिका जनताले बहुआयामिक अहिना ओ पुरान दल के छोड़िकऽ नयाँ दल के विश्वास केने सप्तरी के जनता बहुआयामिक संदेश देने तर्क केने छलथि। समावेशी विकासक लेल रूपांतरित समाधान, पहुँचयुक्त आ समतामूलक विश्व के लेल ऊर्जावान सृजनशीलता के प्रावधान नारा सहित 31 अंतर्राष्ट्रीय अपाङ्गता दिवस मनाओल गेल अछि। दिवस के अवसर में शनि दिन धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका में अपाङ्गता रहल व्यक्ति सबके व्हील चेयर, बैसाखी लगायत के विभिन्न सामग्री सब प्रदान सेहो कयल गेल छल। लक्ष्मीनिया गाउँपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत नागेन्द्र यादव के विशेष पहल में पहिल बेर गाउँपालिका में अपाङ्गता दिवस मनाओल गेल अध्यक्ष भोगेन्द्र मिश्र यादव के धन्यवाद अहि प्रति व्यक्त केलनि। कार्यक्रम में जिक्र करैत अध्यक्ष मिश्र गाउँपालिका के 7 वार्ड में बसोबास करैत आयल अपाङ्ग सबके सेवा सुविधा के लेल व्यवस्था में ध्यान देब प्रतिबद्धता समेत व्यक्त केलनि। Then the front and again the back backward. हमर कर्मचारी मुख्य प्रशासकीय अधिकृत सब मौजूद छथि। अन्य सब छी, ताहिमे हमरा सब अनुगतमे छलै, ताहि बन्ने हमरा सब कार्यक्रमके शुरुआत केलहुँ हेँ। आबयवला दिनमे एहिमे जतेक कमी कमी नहि छै, ताहि कमी हमसब दूर करब आ नीक कथा एहि गाउँपालिकासँ एहि 7 वार्डमे अपन सबके व्यवस्था हमरा सब मुख्य ढङ्गसँ व्यवस्था करब, से अहाँ सबके मंचमे हम विश्वास दिलाबऽ चाहै छी। अंतः कोनो देवी देवता के श्राप नहि भऽ कऽ कतेको के जन्मेसँ तऽ कते के कोनो दुर्घटना के कारण एना होइत अछि। एहिमे अपांगता रहल व्यक्ति सबके लेल अपन सरकार अंतर्राष्ट्रीय रूप में अधिक संधि समझौता केलक अछि तऽ ई सब गोटे के हक हित के लेल अधिक संघ संस्था सब सेहो लागि पड़ल अछि। एहि क्रम में हमसब अपन नीति कार्यक्रम में प्रत्येक अपन सरकारी सेवा देव ठावे जेहन गाउँपालिका कार्यालय, वडा कार्यालय लगायत के विद्यालय, स्वास्थ्य चौकी सब में अपांग मैत्री बनबैत आयल प्रमुख प्रशासकीय अधिकृत नागेंद्र यादव जिक्र केलथि। पक्षघातको कारण, दुर्घटनाको कारण, अरू विभिन्न कारणले चाहिँ अपाङ्गता भएको छ। त्यस्ता अपाङ्गता भएका व्यक्तिहरूको लागि हाम्रो सरकारले अन्तर्राष्ट्रिय रूपमा धेरै सन्धि सम्झौताहरूमा जुन सम्झौता गर्नुभएको छ र सोही अनुसार उहाँहरूको हकहितको लागि धेरै अहिलेसम्म धेरै चाहिँ अन्य सङ्घ संस्थाहरू पनि त्यसमा लागि परेका छन् र समावेशीको रूपमा विभिन्न चाहिँ ठाउँमा चाहिँ सशक्तिकरणको जीवनको जुन आय आर्जन वृद्धिको लागि जुन कार्यक्रमहरू छ कि अन्य अन्य अपाङ्ग मैत्री रूपमा चाहिँ अपाङ्ग भएको व्यक्तिहरूलाई चाहिँ ग्राहकता दिएको छ। त्यसै क्रममा हामीले चाहिँ आफ्नो नीति कार्यक्रममा पनि प्रत्येक हाम्रो जुन गाउँपालिकाको हाम्रो सरकारी सेवा प्रवाह हुने ठाउँहरूबाट त्यो विद्यालय होस्, लडाइँ कार्यालय होस्, स्वास्थ्य संस्था होस्, चाहे गाउँपालिकाको कार्यालय होस्, हरेक ठाउँमा हामी चाहिँ क्रमशः अपाङ्ग मैत्री चाहिँ त्यो कार्यालयको भ्रमण होस्, चाहे शौचालय होस् र अन्य सार्वजनिक निर्माणका कार्यहरूमा हामी क्रमशः अपाङ्ग मैत्री चाहिँ बनाउँदै गइरहेको छ र आउने अहिना एहि कार्यक्रम में 27 थान व्हीलचेयर, 50 सेट बैसाखी आ 20 थान स्टिक सहभागी अपांग व्यक्ति सबके गाउँपालिका प्रदान केने छ। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका 4 कजरा रमौल में 53 वर्षक प्रभु यादव के हत्या भेल अछि। बृहस्पति के राति दू पक्ष विवाद भेलाक बाद हिनकर हत्या कयल गेल छल तऽ स्थानीय सूरज यादव लगायत के हिनकर परिवार धैर्घर हथियार प्रहार करैत बाबू के हत्या कऽ देने मृतक के छोट बेटा अशोक कुमार यादव जानकारी देलनि। हिनकर अनुसार बृहस्पति के राति 2 महीना पहिने ही पंचायत के विषय जोड़ि कऽ विवाद भेल छल। यह विवाद में प्रभु के पत्नी महजनी देवी यादव, जेठ बेटा जगन्नाथ यादव, माझिल बेटा संतोष यादव आ छोटका बेटा अशोक यादव घायल रहल छनि। महजनी के हाथ टूटल अछि तऽ संतोष के 2टा उंगली कटायल संगे माथ पर 19टा टाँका लागल अछि। तहिना छोटका बेटा आ जेठका बेटा सामान्य घायल रहल अछि। अखन प्रभु के लाश पोस्टमार्टमक लेल प्रादेशिक अस्पताल में राखल गेल अछि। हिनकर छोट बेटा अशोक के अनुसार 2 महीना पहिने ही सूरज के बकरी प्रभु के सजमन के गाछ खेने छल। यह विषय में गाली गलौज होइत विवाद सेहो भेल छल। विवाद समाधान कर गाँव में पड़ोसी सबके उपस्थिति में पंचायत कयल गेल छल तऽ पंचायत सूरज के माफी मंगा कऽ विवाद समाधान करऽ लेल सुझाव सेहो देने छल। एहि बीच में 2 महीना बाद आबि कऽ बृहस्पति के राति दुनू पक्ष बीच विवाद भेल छल। विवाद उग्र रूप लेने बाद भीड़ में धैर्गर हथियार प्रहार से घटनास्थल में प्रभु के मृत्यु भेल छल तऽ एम्हर धनुषा के प्रहरी नायब उपरीक्षक दीपक राय जगह के विषय में दुनू पक्ष बीच विवाद भेल जानकारी देलनि। हिनकर अनुसार एकटा पक्ष के हथियार प्रहार से प्रभु घायल भेल छलनि आ इलाज के लेल आनि रहल समय बाट में मृत्यु भेल। तहिना घटना में संलग्न रहल आरोप में 2 गोटे के सेहो नियंत्रण में लेल गेल अछि। स्थानीय 41 वर्षक लाल बाबू यादव आ 31 वर्षक सुरेश यादव के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। हिनका सबके जिला अदालत धनुषा से 5 दिन के म्याद थप करैत अनुसंधान शुरू कयल गेल अछि तऽ हिनका सब ऊपर कर्तव्य जान संबंधी मुद्दा सेहो चलाओल गेल अछि। घटना में संलग्न रहल अन्य आरोपी सब फरार रहल सैन मुदा अनुसंधान जारी रहला सँ जल्दिए हिनका सब गोटे के नियंत्रण में लेल जाइत जानकारी देलनि। नियंत्रण में रहल दोनों गोटे मुख्य आरोपित सूरज के पड़ोसी रहल सेहो बताओल गेल अछि। मृतक यादव के बेटा अशोक सूरज यादव के परिवार हत्या केने आरोप लगौने अछि। समूह में आबि कऽ ब्रह्मदेव यादव, शिव यादव, संजीव यादव, रोहन यादव लगायत के व्यक्ति मारिपीट केने हिनकर सबके कहब रहल अछि। बारा के परवानीपुर में स्थानीय नवनिर्वाचित प्रतिनिधि सभा सदस्य किसान श्रेष्ठ आ प्रदेश सभा सदस्य जितेंद्र सोनल के 205 किलो के माला लगा कऽ स्वागत केलक अछि। बारा के परवानीपुर गाउँपालिका 5 बहुअरी में हिनका सबके 205 किलो के माला लगा कऽ स्वागत कयल गेल छल। तऽ अगहन 4 गते निर्वाचन सह प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य में निर्वाचित भेलाक बाद हिनका सबके धन्यवाद ज्ञापन कर घर दैलो में गेल छलनि। एहि क्रम में बहुअरी में स्थानीय सब स्वागत आ सम्मान केने लोसपा के युवा नेता रमेश सराफ जानकारी देने छथि। समानुपातिक दिस के मतगणना सेहो अंतिम चरण में पहुंचल निर्वाचन आयोग जानकारी देलक अछि। अखन धरि 1,03,52,000 सँ बेसी मतगणना खत्म भेल अछि। एमाले सबसँ बेसी 27,79,000 मत पेने तऽ कांग्रेस 26,48,000, अहिना माओवादी केंद्र 11,61,000, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी 11,21,000 मत पेने अछि। अहिना राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी 5,86,000, जनता समाजवादी पार्टी नेपाल 4,20,000 आ जनमत पार्टी 3,94,000 मत पेने अछि। एम्हर एकीकृत समाजवादी पार्टी 2,94,000 मत पेने अछि। तऽ निर्वाचन आयोग अखन धरि 7टा राजनीतिक दल सब राष्ट्रिय पार्टी के मान्यता पेने जानकारी सेहो देलक अछि। निर्वाचन आयोग के अनुसार अखन धरि के मत परिणाम में नेकपा एमाले, नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केंद्र, राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी, राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी, जनता समाजवादी पार्टी आ जनमत पार्टी राष्ट्रिय मान्यता प्राप्त दल बन सफल भेल अछि तऽ 3% थ्रेस होल्ड समेत कटौने अछि। दोलखा, बाजुरा आ स्याङ्सा में मतगणना अखन चलि रहला सँ एहि के परिणाम अखन बाँकी रहल अछि। आयोग परसू खन धरि समानुपातिक दिस के मतगणना खत्म होबाक संभावना रहल जानकारी देलक। तऽ समानुपातिक में दल सब पेने मत सँ संख्या अनुसार ई सब के बंद सूची में पठाव सांसद सब निर्वाचित कयल जाय। मलेशिया के प्रधानमंत्री अनवर इब्राहिम शुक्रदिन अपन मंत्रिपरिषद विस्तार केलक अछि। देश के सब भाग के प्रतिनिधित्व कराब अभिप्राय सँ 2टा उप प्रधानमंत्री नियुक्त सेहो कयल गेल अछि। एकटा टेलीविजन भाषण में प्रधानमंत्री अरबन अर्थमंत्री के जिम्मेवारी अपने सम्हालि रहल जिक्र केलनि। ओ सन् 1991 सँ लऽ कऽ 1998 धरि सेहो ई जिम्मेवारी अपने सम्हारने जानकारी देने छलनि। तऽ यूनाइटेड मलेस नेशनल ऑर्गेनाइजेशन के अध्यक्ष अहमद जाहिद हमीदी आ उत्तरी बोर्नियो राज्य सरावा के फदिल्ला यूसुफ के उप प्रधानमंत्री तोकल गेल अछि। प्रधानमंत्री अनवर एहिसँ पहिने उत्तरी बोर्नियो राज्यसभा आ सरावा के बेसी प्रतिनिधित्व करबाक वाचा सेहो केने छल। अन्य प्रमुख मंत्री सब में यातायात मंत्रालय के प्रमुख एंथोनी लोक सिउ फुक, अंतर्राष्ट्रीय व्यापार तथा उद्योग मंत्री टेंकू जाफरल टेंगू अब्दुल अजीज आ विदेश मंत्री जाम्ब्री अब्दुल कादिर लगायत रहल छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाल आयल निगम पेट्रोलियम पदार्थ के मूल्य तत्काल नहीं घटाव जानकारी देलक अछि। भारत सँ पेट्रोलियम पदार्थ के मूल्य घटि कऽ अयलो पर निगम मूल्य नहीं घटाव जानकारी देने अछि। यह अघन 15 गते Indian oil corporation IOC Nepal oil निगम के डीजल, पेट्रोल, मट्टी तेल आ हवाई ईंधन के घटल दाम सूची पठौने छल। आईओसी से प्राप्त खरीद मूल्य अनुसार एलपी गैस के दाम बढ़ल अछि त पेट्रोल, डीजल, हवाई ईंधन आ मट्टी तेल में किछु घटि कऽ आयल अछि। निगम के प्रवक्ता विनीत मणि उपाध्याय दाम घटि कऽ अयलो पर तत्काल पेट्रोलियम पदार्थ के दाम नहि घटत जानकारी देलनि। नया दाम सूची अनुसार पेट्रोलियम 2 रुपैया 38 पैसा, डीजल 11 रुपैया, मट्टी तेल 80 पैसा, हवाई ईंधन में 7 रुपैया घटि कऽ आयल उपाध्याय जानकारी देने छनि। मुदा एलपी गैस में प्रति सिलिंडर 244 रुपैया बढ़ि कऽ आयल अछि। प्रवक्ता उपाध्याय के अनुसार निगम के 98 करोड़ रुपैया नाफा भेल अछि, मुदा आईओसी के अखन धरि तीरब बाँकी रकम पुरान बक्यौता तथा नेपाल सरकार के तीरब पर ऋण समेत क जमा 27 अर्ब रुपैया तिरबाक बाँकी रहल हिनकर कहब अछि। प्रवक्ता उपाध्याय अंतर्राष्ट्रीय बाजार में प्रशोधित पेट्रोलियम पदार्थ के दाम में आयल उतार चढ़ाव से बीतल लंबा समय से नोकसानी में निगम संचालन होइत आयल उल्लेख केने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।